नेपाल में दशैं अर्थात नवरात्र मनेबाक तरीका अलग अलग रहल छै। मधेश में सेहो नवरात्र मनेबाक अलग तरीका छै। मधेश में स्थायी रूप में भगवती मंदिर रहल ठाम में मंदिरे में तथा मंदिर नहीं रहल ठाम में हरेक बरस अस्थायी रूप में माटि, पोआर आ बांसक प्रयोग क क दुर्गा लगायत देवी देवता के प्रतिमा बनाओल जाइ छै। अस्थायी रूप में दुर्गा के संगे राक्षस महिषासुर, काली, सरस्वती, लक्ष्मी, कार्तिक तथा गणेश लगायत देवी देवता के मूर्ति बनाओल जाइ छै। ई कलात्मक मूर्ति बनाबऽ देशक संगे भारतक विभिन्न स्थान से कालीगढ़ मंगाओल जाइ छै। भगवती के प्रतिमा बनाओल गेल ठाम के अस्थायी रूप में मंदिरक रूप में परिणत कयल जाइ छै। एकर लेल बड़का बड़का पंडाल निर्माण क क झिकमिकिया बत्ती सब बारि क आकर्षक रूप में मंदिर के सजाओल जाइ छै। मधेश में कोना क मनाओल जाइ छै त दशैं। कलश यात्रा। घट स्थापना के दिन मधेश में कलश यात्रा निकालल जाइ छै, जाहि में पुरुष सँ बेसी महिला के सहभागिता रहै छै। ओ सब लग में रहल नदी आ कुंड में जा कऽ घट में जल भरि कऽ आनि कऽ मंदिर में स्थापना करै छै, जेकरा मधेश में कलश यात्रा कहल जाइ छै। तहिना दशमी के दिन ग्रहण कयल जाय वाला जमरा के लेल एहि दिन मंदिर सब में जौ रोपल जाइ छै। बेलनोती। फूलपाती के पूर्व संध्या में बेल के नौता देबाक परंपरा छै। ढोल पिपही सहित गेल भक्तजन के टोली गामक लग में रहल बेलक गाछ, जेकर एकेटा ठाढ़ि में दूटा बेल फड़ल होइक, एहन दूटा बेल के नौता देल जाइ छै, जेकरा मैथिली भाषा में बेलनौती कहल जाइ छै। बेल के नौता देला काल्हि भेने अर्थात फूलपाती के दिन भिनसर भक्तजन के टोली विधि पूर्वक बेल तोड़ि कऽ डोला में सजा कऽ आनै छै, जाहि बेल के मंदिर में प्रतिस्थापन कयल जाइ छै। कहल जाइ छै इहे बेल के भगवती के रूप में आनि कऽ दुर्गा के प्रतिमा में विराजमान कराओल जाइ छै। कुमारी पूजा। नवरात्र में सप्तमी तिथि सँ कन्या पूजन सेहो शुरू होइ छै। नवरात्र पूजा में भगवती के नौ रूप मानि कऽ कमती में नौ कुमारी कन्या के पूजा करबाक परंपरा छै। कन्या पूजा में ओकरा सबके नीक नीक खाना खुआओल जाइ छै। नौ कन्या के देवी जकाँ आदर सत्कार आ भोज करौला पर माता दुर्गा प्रसन्न हेबाक आ भक्तजन के सुख समृद्धि के वरदान देबाक विश्वास छै। झिझिया नृत्य। नवरात्र में झिझिया नृत्य के सेहो अपने महत्व रहल छै। एहि अवधि में विभिन्न स्थान से आबयवला झिझिया नाचक टोली सब मंदिर प्रांगण में नृत्य करै छै। समाज में डाइन जोगिन के उपस्थिति रहल अंधविश्वास आ नवरात्र अवधि में ई डाइन जोगिन सब सिद्धि प्राप्त करबाक समय भेलासँ ओकरा सबके विरुद्ध झिझिया नृत्यके शुरुआत भेल बताओल जाइ छै। झिझिया नृत्यके क्रममे डाइन जोगिनके गीत मार्फत गारि फैजत कयल जाइ छै। झिझिया में नजर ना लगाइए के डाइन सीधा गेले डेनिया कोइया मरी गेल। खोइछ। एहि अवधि में महिला सब शक्तिपीठ सब में पहुँच कऽ खोइछ भरै छै। खोइछ भराइ संतान आ पति के जीवन रक्षा के लेल कयल जाय वाला विशेष पूजा छै। महिला सब सप्तमी के राति से अष्टमी के दोपहर धरि खोइछ भरै छै। फुलपाती के विधि संपन्न भेला बाद विवाहिता महिला दुर्गा भगवती के आगा सफा वस्त्र बिछा कऽ ओहि पर पान, सुपारी, नारियल, सेनुर, चूड़ी, श्रृंगार के सामान, पूजा सामग्री राखि कऽ खोइछ भरबाक परंपरा रहल छै। पशु बलि। नवरात्र में अष्टमी के राति से नवमी धरि बलि देबाक परंपरा छै। मनोकांक्षा पूरा भेला बाद भक्तजन सब एहि दिन खसी छागर लऽ कऽ बलि के लेल शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर सब में पहुँचै छै। मधेशक शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर में हरेक वर्ष दशैं में हजारों खसी तथा छागर के बलि देल जाइ छै। मेला आ महोत्सव। मधेश में दुर्गा पूजा घर भीतर मात्रे नहि भऽ कऽ बाहर सामूहिक रूप में मनाओल जायवला पाबनि छै। एहि पाबनि में विभिन्न शहर तथा गाम में मेला समिति तथा क्लब सब के नेतृत्व में स्थानीयवासी तथा व्यापारी सबसँ चंदा संकलन कऽ कऽ नवरात्र मेला आ महोत्सव के आयोजन कयल जाइ छै। विशेष कऽ कऽ नवमी, दशमी आ एकादशी के दिन मेला लागै छै। मेला में विभिन्न स्थान से दर्शनार्थी सब आबै छै। एहि क्रम में हुनका सबके मनोरंजन करेबाक उद्देश्य से विभिन्न किसिम के खेल तथा राम हिलोरा, सर्कस सहितक व्यवस्था सेहो कयल जाइ छै। ओतबे मात्र नहि, मेला में विभिन्न किसिमक सांस्कृतिक कार्यक्रम सेहो आयोजन कयल जाइ छै। रावण वध। विजयादशमी के असत्य ऊपर सत्य के जीत के रूप में लेल जाइ छै। पौराणिक विभिन्न कालखंड में असत्य ऊपर सत्य के विजय हासिल भेल घटना सब रहल छै, जाहि में से त्रेता युग में भगवान राम लंका नरेश रावण के वध कयने घटना सेहो रहल छै। ई घटना के सत्य आ असुरी शक्ति ऊपर विजय प्राप्त भेल दिन के रूप में सेहो लेल जाइ छै। त्या दशमी के साँझ में रावण वध कयल जाइ छै। नवरात्र में रावणक पुतला बना कऽ ओकरा ऊपर धनुष चला कऽ वध कयल जाइ छै। विसर्जन। नवरात्र महोत्सव समाप्त भेला बाद भगवती सहितक देवी देवता के प्रतिमा के लग में रहल नदी में विसर्जन कयल जाइ छै। मूर्ति विसर्जन के भसौनी सेहो कहल जाइ छै। मधेश में दशैं के महोत्सव के रूप में मनेबाक परंपरा छै। घर से दूर रहल परिवारक सदस्य सभक संगे साथी संगी संग भेंटघाट करबाक अवसरक रूप में सेहो नवरात्र के लेल जाइ छै। विजयादशमी मनेबाक विभिन्न समुदायक तरीका फरक भेलो पर एकर मूल उद्देश्य असत्य ऊपर सत्य अर्थात असुरी शक्ति ऊपर दैवी शक्ति के जीतक रूप में मनेबाक परंपरा छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।